आइ गौड़ीय भक्तमालमे 5 वर्षके बालकके कथा अछि। श्री अद्वैताचार्य जी के पुत्र छथिन श्री अच्युतानंद दास जी। जखन श्री महाप्रभु संन्यास दीक्षा लऽ कऽ शांतिपुर आबि रहल छलखिन, अद्वैताचार्य जी के पता चललनि, भोग प्रसादी तैयारी होइ छलनि। ओखने एकटा साधु आबि गेलखिन आओर पूछै छथिन, आचार्य जी, हम अहाँसँ एकटा प्रश्न पूछऽ चाहै छी। श्री अद्वैताचार्य जी कहै छथिन, प्रश्न के जवाब अहाँके हम दऽ देब, अहाँ पहिले प्रसाद पाबि लिअ। लेकिन साधु महाराज कहलखिन, नहि, पहिले प्रश्न के उत्तर दिअ, तखन हम अहाँके प्रसाद पायब। कहलखिन, ठीक छै, पूछू। हठ पर आबि गेलखिन, कहलखिन पूछू। यानी कि केशव भारती और निवाई में संबंध की छै? तब श्री अद्वैताचार्य जी कहै छथिन, देखियौ, एहिठाम दूगो गप छै। यदि लौकिक दृष्टिसँ अहाँ देखबै तऽ गुरु शिष्य छथिन, तऽ महाप्रभुके संन्यास गुरु श्री केशव भारती जी भेलखिन। और परमार्थिक दृष्टिसँ देखियौ तो जते भी हुनकर माता पिता कहियौन, गुरुजन कहियौन, सब कियो कृष्ण के हमेशा अपना आप के कृष्ण के दास्य बुझै छथिन कि हम कृष्ण के दास छी। ताहि दुआरे केशव भारती जी जखन दीक्षा देबऽ लगलखिन तऽ महाप्रभु से कहै छथिन, हम तऽ अहाँके अधीनमे छी, अहाँ जे हमरा से कराबी, जेना करवायब ओना करबाबू, जे अहाँ कहब से हम करब। अहाँ यदि हमरा गुरु बनायब तऽ गुरु बना लिअ, लेकिन हम तऽ अन्दर से मन से मन अहाँके दास छी। अतबे बात सुनते देरी श्री अद्वैताचार्य जी के एकटा 5 वर्षीय बालक जे छलथि से दौड़ कऽ घर से निकललथि और कहै छथिन, पिताजी, अहाँ केहन बात कऽ रहल छी? श्री केशव भारती जी महाप्रभु के गुरु हेथिन। महाप्रभु के केओ गुरु भऽ सकै छथिन की? कई बल पर अहाँ ई बात कहि रहल छियै से केशव भारती जी महाप्रभु के गुरु भऽ गेलखिन? भगवान के केओ गुरु होइ छै? हमरा लागि रहल अछि कि हमरो अहाँके घरमे कलयुग के प्रवेश भऽ रहल अछि। महाप्रभु के माया से ब्रह्मा शिव सब केओ मोहित भऽ जाइ छथिन और हुनकर गुरु के भऽ सकै छथिन? श्री चैतन्य महाप्रभु स्वयं परमेश्वर छथिन, कृष्ण छथिन, जगत गुरु छथिन, हुनकर केओ गुरु नहि भऽ सकै छै। अते सुनि कऽ श्री अद्वैताचार्य अपन सर झुका लेलथि। श्री अद्वैताचार्य अपन 5 वर्ष के बालक के देख कऽ बड़ा स्तंभित भऽ गेलथि। श्री चैतन्य महाप्रभु के तत्व सुनि कऽ हुनका आनन्दसँ आँखिमे आंसू आबि गेलनि। हट सिन जल्दीसँ अपन पुत्रके गोदीमे लेलथि, चुम्बन करऽ लगलखिन और कानैत कानैत कहै छथिन कि हमरा से गलती भऽ गेल अच्युत, आइके बाद हम कहियो नहि कहबनि जे श्री केशव भारती जी महाप्रभु के गुरु छथिन। महाप्रभु के तत्व के बताबै के लेल अहाँ हमरा घर में पुत्र बनि के एलहुँ हन, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। सन्यासी महोदय बड़ा सुंदर से दुनू बाप बेटा के गप सुनि रहल छथिन और जाकर सन्यासी महोदय श्री अच्युतानंद जी के शरणागत भऽ गेलखिन, हुनका शरण में सर झुका लेलखिन और कहै छथिन, हम तऽ अपन श्री अद्वैताचार्य श्री आचार्यगण के महिमा देखै के लेल आयल छलहुँ, लेकिन एहिठुना तऽ हमरा पितासँ बढ़िकर पुत्र निकलि गेलथि। एकमात्र ईश्वर के कृपा छनि ई बालक पर। ई बालक साक्षात महाप्रभु के अंतरंगा शिष्य अछि, ताहि दुआरे सँ महाप्रभु के तत्व जानै छथि। नहियो महाप्रभु जे छथिन, महाप्रभु के कलयुग में जाननाइ आसान नहि छै। प्रसन्न अवतार छथिन, केओ समझनाइ एते आसान नहि छनि कि महाप्रभु के केओ बुझि जेथिन। ताहि दुआरे तऽ देखै छियनि कि नीक नीक ज्ञानी सब केओ हुनका सन्यासी कहै छनि, केओ हुनका किछु कहै छनि, केओ हुनका किछु कहै छनि, लेकिन हमर महाप्रभु तऽ श्री कृष्ण चैतन्य महाप्रभु राधा कृष्णके मिश्रित अवतार छथिन। गौरांग महाप्रभु श्री कृष्ण चैतन्य महाप्रभु। जय जय श्री राधे श्याम। निताई गौर हरि बोल।